नमस्कार, आर एस मैथिली चैनलमे अपनेक स्वागत अछि। आजुक क्लास अछि मैथिलीक मासिक प्रकाशित पत्र पत्रिका। मैथिलीक अखन धरि जतेक पत्र पत्रिका मासिक रूपमे प्रकाशित भेल अछि एकर सूची अछि। एहि पत्रिकाक नाम, प्रकाशन प्रारंभके वर्ष आ प्रकाशन स्थान आ सम्पादक सभक नाम एहिठाम इकट्ठा कयल गेल अछि, जे नेट परीक्षामे प्रकाशकके नाम या सम्पादकके नाम या प्रकाशन प्रारंभ वर्ष या प्रकाशन स्थान पत्रिका सबके बारेमे अवश्य पूछल जाइत अछि। 4टा 5टा क्वेश्चन एहन रहैत अछि। तऽ हमसब आइ देखब मासिक रूपमे एखन धरि मैथिलीक जतेक पत्र पत्रिका प्रकाशित भेल अछि तेकर सूची। यदि अपने आर एस मैथिली चैनल पर प्रथम बेर छी तऽ चैनलके सब्सक्राइब कऽ ली आ वीडियो नीक लगे तऽ एक लाइक शेयर सेहो करी। तऽ हमसब देखै छी एक एकटा पत्रिकाके डिटेलसँ। पहिल पत्रिका अछि मैथिल हित साधन। मैथिल हित साधन पत्रिका प्रकाशन प्रारंभ भेल छल 1905 ईस्वीमे आ मिथिलासँ बहुत दूर जयपुरसँ प्रथम मैथिली पत्रिका प्रकाशन प्रारंभ भेल छल। पत्रिकाके प्रारंभमे सम्पादक छलाह विद्यावाचस्पति मधुसूदन झा, चंद्रदत्त झा आ रामभद्र झा हुनका बाद दूगो आओर सम्पादक भेला, मुदा अखन धरि मुख्य रूपसँ मैथिली साधनके सम्पादकके रूपमे मधुसूदन झाके नेट परीक्षामे पूछल जाइत अछि। एहि पर पत्रिका बहुत महत्वपूर्ण अछि, एहिके याद राखि लेब। 1905 ईस्वीमे प्रकाशन प्रारंभ भेल छल, जयपुरसँ प्रारंभ भेल छल। एकर सम्पादक छल मैथिल हित साधनके मधुसूदन झा। हुनका बाद चंद्रदत्त झा आ रामभद्र झा सेहो बनला। वीडियोके पूरा देखी। एहि क्रममे हम कोन कोन पत्रिका महत्वपूर्ण अछि जे बार बार नेटमे पूछल जाइत अछि सेहो पर चर्चा करब जे कोन इम्पोर्टेंट अछि कोन नहि। दोसर पत्रिका भऽ गेल मिथिला मोद। मिथिला मोद पत्रिकाके प्रारंभ सेहो 1905 ईस्वीमे भेल छल। मैथिल हित साधन आ मिथिला मोद दुनू एके वर्ष प्रारंभ भेल छल, मुदा मिथिला मोदसँ पहिले मैथिल हित साधनके प्रकाशन प्रारंभ भेल छल। तऽ दोसर पत्रिका भऽ गेल मिथिला मोद। एकर प्रकाशन 1905 ईस्वीमे प्रारंभ भेल छल आ ओ मासिक पत्रिका छल। एक हेडलाइन टॉपिकके नाम हम रखने छी जे मासिक प्रकाशित पत्र पत्रिका। तऽ जतेक पत्रिकाके बात करब सब मासिक रूपमे प्रकाशन भेल छल तकरे। एकर मिथिला मोद पत्रिकाके प्रकाशन प्रारंभ भेल छल काशीसँ। एकर सम्पादक छलाह मुरलीधर झा, अनूप मिश्र, सीताराम झा आ उपेंद्रनाथ झा व्यास। मिथिला मोद पत्रिकाके प्रकाशन काशीसँ होइ छल 1905 ईस्वीसँ। एहि पत्रिकाके सम्पादक छलाह पंडित मुरलीधर झा, अनूप मिश्र, सीताराम झा आ उपेंद्रनाथ झा व्यास। आ पुनः एहि पत्रिकाके प्रकाशन बीचमे बंद भऽ गेल छल, पुनः प्रकाशन प्रारंभ भेल 2016 ईस्वीसँ। 2016 ईस्वीसँ मिथिला मोद पत्रिका वार्षिक रूपमे प्रकाशित हुअ लागल आ एकर वर्तमान सम्पादक छथि विनीत लाल दास। अगिला पत्रिका देखब हमसब मिथिला मिहिर। मिथिला मिहिर पत्रिका सेहो 1905 ईस्वीसँ मासिक रूपमे प्रकाशित होइ छल। एकर प्रकाशन प्रारंभ भेल छल दरभंगासँ। मिथिला मिहिर पत्रिका प्रकाश सम्पादक छलाह विष्णुकांत झा शास्त्री, योगानंद कुंवर, जनार्दन झा जनसीदन, सुरेंद्र झा सुमन, परमेश्वर झा आ कपिलेश्वर झा। जाहिमे नेट परीक्षामे मुख्य रूपसँ पूछल जाइत अछि मिथिला मिहिरक सम्पादकके रूपमे विष्णुकांत झा शास्त्री, जनार्दन झा जनसीदन आ सुरेंद्र झा सुमन, ई तीनू महत्वपूर्ण अछि सम्पादकके रूपमे मिथिला मिहिरक। मिथिला मिहिर पत्रिकाके प्रकाशन 1909 ईस्वीमे दरभंगासँ प्रारंभ भेल छल आ सम्पादक भऽ गेल विष्णुकांत झा शास्त्री, योगानंद कुंवर, जनार्दन झा जनसीदन, सुरेंद्र झा सुमन, परमेश्वर झा, कपिलेश्वर झा। अगिला पत्रिका देखब मैथिल प्रभा। मैथिल प्रभा पत्रिकाके प्रकाशन 1920 ईस्वीसँ अजमेर आ आगरा दुनू जगहसँ भेल छल। एकर सम्पादक छलाह रामचंद्र मिश्र। मैथिल प्रभा पत्रिकाके प्रकाशन 1920 ईस्वीमे अजमेर आ आगरासँ भेल छल, जकर सम्पादक छलाह रामचंद्र मिश्र। आ इहो मासिक पत्रिका छल। एहिके बाद देखब हमसभ श्री मैथिली। श्री मैथिली पत्रिका 1925 ईस्वीसँ प्रारंभ भेल छल। एकर प्रकाशन स्थान छल दरभंगा। श्री मैथिली पत्रिकाके सम्पादक छलाह उदित नारायण दास और नंद किशोर लाल दास। श्री मैथिली पत्रिकाके सम्पादक उदित नारायण दास, नंद किशोर लाल दास। आ मैथिलीक प्रथम पत्रिका अछि श्री मैथिली, जाहिमे सब मैटर जे छै मात्र मैथिलीमे छपै छल। पूर्णतः मैथिली पत्रिका भऽ गेल छल श्री मैथिली। सर्वप्रथम पूर्ण रूपे मैथिली पत्रिका भऽ श्री मैथिली, जाहिमे जतेक कंटेंट रहै छल सिर्फ मैथिलीके छपै छल। आन आन जे पत्रिका छल एहिमे मैथिली, हिंदी, इंग्लिश सब कम्बाइंड रूपमे रहै छल। किछु ने किछु अंश मैथिलियोके रहै छल, किछु हिन्दियोके रहै छल, किछु इंग्लिशोके रहै छल, लेकिन पूर्णतः पूर्ण रूपेण मैथिली पत्रिकाके रूपमे प्रकाशन प्रारंभ भेल श्री मैथिलीके 1925 ईस्वीसँ। एकर प्रकाशन प्रारंभ भेल दरभंगासँ। श्री मैथिली पत्रिका सम्पादक छलाह उदित नारायण दास और नंद किशोर लाल दास, ई दू व्यक्ति। एहिके बाद अछि पत्रिका मिथिला प्रभाकर। मिथिला प्रभाकर पत्रिकाके प्रकाशन प्रारंभ भेल 1928 ईस्वीमे आ प्रकाशन स्थान छल अलीगढ़सँ। मिथिला प्रभाकर पत्रिकाके प्रकाशन प्रारंभ भेल छल अलीगढ़सँ 1928 ईस्वीमे आ मिथिला प्रभाकर पत्रिकाके सम्पादक छलाह रामचंद्र मिश्र। मिथिला प्रभाकर पत्रिकाके प्रकाशन प्रारंभ भेल 1928 अलीगढ़सँ, सम्पादक रामचंद्र मिश्र। आ एकटा ओ मासिक पत्रिका छल, प्रत्येक मास प्रकाशित होइ छल। एहिके बाद अछि अगिला पत्रिका मिथिला। मिथिला भेल 1929 से प्रकाशन प्रारंभ भेल छल आ एकर प्रकाशन स्थान छल दरभंगा। मिथिला पत्रिकाके सम्पादक छलाह कुशेश्वर कुमार आ भोला लाल दास, ई दू व्यक्ति। मिथिला पत्रिका भेल, ई पत्रिका प्रकाशन प्रारंभ 1929 दरभंगासँ, प्रकाशक सम्पादक छलाह कुशेश्वर कुमार आ भोला लाल दास। भारती, अगिला पत्रिका अछि भारती। भारती पत्रिकाके प्रकाशन प्रारंभ भेल छल 1937 ईस्वीसँ आ प्रकाशन स्थान छल दरभंगा। एकर सम्पादक छलाह भोला लाल दास। भारती पत्रिकाके प्रकाशन 1937 दरभंगामे प्रकाशन प्रारंभ भेल छल और सम्पादक छलाह भोला लाल दास। अगिला पत्रिका अछि विभूति। विभूति पत्रिकाके प्रकाशन प्रारंभ भेल छल 1937 ईस्वीमे आ एकर प्रकाशन होइ छल मुजफ्फरपुरसँ। इहो पत्रिका महत्वपूर्ण अछि, इहोमे से पूछल जाइत अछि। विभूति पत्रिका प्रकाशन 1937 ईस्वी मुजफ्फरपुरसँ, एकर सम्पादक छलाह भुवनेश्वर सिंह भुवन। विभूति पत्रिकाके सम्पादक भुवनेश्वर सिंह भुवन, प्रकाशन स्थान मुजफ्फरपुर, प्रकाशन वर्ष 1937। अगिला पत्रिका अछि मैथिल बंधु। मैथिल बंधु पत्रिकाके प्रकाशन 1935 ईस्वीमे अजमेरसँ प्रारंभ भेल छल। मैथिल बंधु पत्रिकाके प्रकाशन 1935 ईस्वीसँ अजमेरसँ आ एकर सम्पादक छलाह रघुनाथ मिश्र आ लक्ष्मीपति सिंह। मैथिल बंधु पत्रिकाके सम्पादक रघुनाथ मिश्र आ लक्ष्मीपति सिंह छलाह। एकर बाद अछि मैथिल युवक। अगिला पत्रिका भऽ गेल मैथिल युवक। मैथिल युवक पत्रिकाके प्रकाशन प्रारंभ भेल छल 1938 ईस्वीमे आ एकरो प्रकाशन प्रारंभ भेल छल अजमेरसँ। मैथिल बंधु आ मैथिल युवक दुनू पत्रिकाके प्रकाशन अजमेरसँ भेल छल आ मैथिल युवक पत्रिकाके सम्पादक भऽ गेला चुन्नी लाल झा। आगाँ अछि जीवन प्रभा। जीवन प्रभा मैथिली पत्रिका छल, मासिक रूपे प्रकाशित होइ छल। एकर प्रकाशन प्रारंभ ज्ञात नहि अछि और प्रकाशन स्थान अछि आगरा आ झाँसी दुनू जगहसँ एकर प्रकाशन प्रारम्भ भेल छल। किछु दिन एतहुसँ प्रकाशन भेल, किछु दिन झाँसियोसँ। आ जीवन प्रभा पत्रिकाक सम्पादक छलाह बृजमोहन झा। जीवन प्रभा पत्रिकाक सम्पादक बृजमोहन झा। आगाँ अछि स्वदेश। अगिला पत्रिका भऽ गेल स्वदेश। स्वदेश पत्रिकाक प्रकाशन 1946 ईस्वीसँ भेल छल। इहो पत्रिकासँ पूछल जाइत अछि। स्वदेश मैथिलीक प्रथम दैनिक पत्रिका छल। फेर बादमे मासिक दैनिक दुनू भेल। प्रारम्भमे ओ दैनिक रूपमे बहराइ छल। 1946 ईस्वीसँ पत्रिकाक प्रकाशन मासिक रूपमे भेल अछि। आ स्वदेश पत्रिकाक प्रकाशन दरभंगासँ होइत छल। एकर सम्पादक छलाह सुरेंद्र झा सुमन। इहो पत्रिकासँ पूछल जाइत अछि प्रश्न। स्वदेश स्वदेश पत्रिकाक प्रकाशन प्रारम्भ भेल छल 1946 ईस्वीसँ दरभंगासँ। एकर सम्पादक छलाह सुरेंद्र झा सुमन। अगिला पत्रिका अछि मिथिला ज्योति। मिथिला ज्योति पत्रिकाक प्रकाशन 1947 ईस्वीसँ। एकर प्रकाशन स्थान अछि पटना। एकर सम्पादक छलाह दुर्गापति सिंह। मिथिला ज्योति पत्रिकाक सम्पादक दुर्गापति सिंह। तऽ भऽ गेल मिथिला ज्योति। मिथिला ज्योति पत्रिकाक प्रकाशन 1947 ईस्वीसँ प्रारम्भ भेल छल पटनासँ आ एकर सम्पादक छलाह दुर्गापति सिंह। आगाँ अछि पल्लव। पल्लव पत्रिका 1948सँ दरभंगासँ प्रकाशन प्रारम्भ भेल छल। एकर सम्पादक छलाह वीरेंद्र कुमार चौधरी। पल्लव पत्रिकाक प्रकाशन प्रारम्भ भेल छल 1948मे दरभंगासँ आ सम्पादक छलाह वीरेंद्र कुमार चौधरी। बटुक बटुक पत्रिकासँ सेहो पूछल जाइत अछि। बाल बाल पत्रिका छल। आ खास कऽ ओहिमे बच्चा सबके लेल विशेष ओहिमे अध्ययन सामग्री सब रहै छल, कंटेंट सब रहै छल बेसीसँ बेसी। आ एकर प्रकाशन प्रारम्भ भेल छल 1949 ईस्वीमे। प्रयागसँ प्रकाशित होइ छल। एकर प्रकाशन स्थान बार बार पूछल जाइत अछि। बटुक पत्रिकाक प्रकाशन प्रयागसँ प्रारम्भ भेल छल। एकर सम्पादक छलाह रमाकान्त मिश्र आ सुधाकान्त मिश्र। बटुक पत्रिकाक प्रकाशन प्रयागसँ होइ छल। एकर सम्पादक छलाह रमाकान्त मिश्र आ सुधाकान्त मिश्र। आ प्रकाशन वर्ष 1949। अगिला पत्रिका देखब हमसब चौपाड़ि। चौपाड़ि पत्रिकाक प्रकाशन 1952 ईस्वीसँ प्रारम्भ भेल छल आ एकर प्रकाशन प्रकाशन होइ छल पटनासँ। चौपाड़ि पत्रिकाक प्रकाशन 1952सँ पटनासँ प्रकाशित होइ छल। एकर सम्पादक छलाह लक्ष्मीपति सिंह। इहो पत्रिकाके प्रकाशन स्थानसँ पूछल जाइत अछि। तऽ चौपाड़ि पत्रिकाक प्रकाशन पटनासँ भेल छल 1952 ईस्वीमे आ एकर सम्पादक छलाह लक्ष्मीपति सिंह। आ सब अखन पत्रिकाके चर्चा कऽ रहल छी, सब मासिक पत्रिकाके रूपमे प्रकाशित भऽ रहल छल तकरा सबके। आगाँ अछि मिथिला दूत। मिथिला दूत पत्रिकाके प्रकाशन प्रारम्भ भेल छल 1955 ईस्वीमे। एकर प्रकाशन स्थान छल कानपुर। मिथिला दूत पत्रिकाके प्रकाशन स्थान कानपुर। एकर सम्पादक छलाह संपति मिश्र। एकर सम्पादक संपति मिश्र मिथिला दूत पत्रिकाके। आ प्रकाशन स्थान कानपुर। विश्व नूतन विश्व नूतन विश्व मैथिली पत्रिका छल। एकर प्रकाशन प्रारम्भ भेल छल 1957 ईस्वीमे। एकर प्रकाशन स्थान छल दरभंगा। मैथिली नूतन विश्व पत्रिकाक प्रकाशन स्थान भऽ गेल दरभंगा और सम्पादक छलाह गिरधर नारायण। सम्पादक गिरधर नारायण। नूतन विश्व पत्रिकाक प्रकाशन स्थान दरभंगा। धिया पुता अगिला पत्रिका भऽ गेल धिया पुता। एकर प्रकाशन प्रारम्भ भेल छल, प्रकाशन वर्ष अछि 1957 और प्रकाशन स्थान भऽ गेल लोहना। धिया पुता पत्रिकाक प्रकाशन स्थान लोहना। एकर सम्पादक छलाह धीरेश्वर झा धीरेन्द्र। धिया पुता पत्रिकाक प्रकाशन स्थान लोहना, प्रकाशन वर्ष 1957, सम्पादक धीरेश्वर झा धीरेन्द्र। इजोत इजोत पत्रिकाक प्रकाशन 1960 ईस्वी में प्रारंभ भेल छल। इहो पत्रिकाके पूछल जाइत अछि। इजोत पत्रिकाके भऽ गेल 1960 ईस्वीसँ दरभंगासँ प्रकाशित होइ छल। एकर सम्पादक छलाह सुरेन्द्र झा सुमन, सुधांशु शेखर चौधरी आ चंद्रनाथ मिश्र अमर। सुधांशु शेखर चौधरी जीके सम्पादक जीके नामसँ सेहो जानल जाइ छनि। तऽ मुख्यतः अगर ऑप्शनमे देल रहत 3टा 4टा कोनो अलग अलग आ सुधांशु शेखर चौधरी रहत जे पूछत सम्पादक के छथि, तऽ सुधांशु शेखर चौधरी सम्पादक रूपमे प्रसिद्ध छलाह मैथिली साहित्यमे। तऽ इजोत पत्रिका भऽ गेल, एकर प्रकाशन वर्ष भऽ गेल 1960 आ प्रकाशन स्थान भऽ गेल दरभंगा। सुरेन्द्र झा सुमन एकर सम्पादक छलाह, सुधांशु शेखर चौधरी आ चंद्रनाथ मिश्र अमर, ई तीनू व्यक्ति इजोत पत्रिकाके सम्पादक छलाह। अगिला पत्रिका अछि आखर। आखर पत्रिकाके प्रकाशन प्रारंभ भेल छल 1967 ईस्वीमे। एकर प्रकाशन स्थान अछि कलकत्ता। आखर पत्रिका कलकत्तासँ बहराइ छल आ एकर सम्पादक छलाह कीर्ति नारायण मिश्र। इहो पत्रिकाके पूछल जाइत अछि। आखर आखर पत्रिकाके प्रकाशन स्थान कोलकाता, प्रकाशन वर्ष 1967, 1967 से प्रकाशन प्रारंभ भेल छल। एकर सम्पादक छलाह कीर्ति नारायण मिश्र। मिथिला आलोक, मिथिला आलोक पत्रिकाके प्रकाशन प्रारंभ वर्ष अछि 1969, 1969 आ एकर प्रकाशन स्थान भऽ गेल फिरोजाबाद। मिथिला आलोक पत्रिकाके प्रकाशन स्थानके याद राखब, बेसी पूछऽके सम्भावना अछि जे मिथिला आलोक पत्रिकाके प्रकाशन स्थान फिरोजाबाद। एकर सम्पादक छल ओम प्रकाश उपाध्याय मधुर। काशीकांत मिश्र में मधुप लगै छनि उपनाममे, ओ अपना नाममे ओम प्रकाश उपाध्याय मधुर रखने छथि, तऽ इहो याद राखब, उपनाम सेहो पूछैत अछि। तऽ मिथिला आलोक, मिथिला आलोक पत्रिकाके प्रकाशन प्रारंभ भेल 1969 ईस्वीमे आ प्रकाशन स्थान फिरोजाबाद आ सम्पादक भऽ गेलाह ओम प्रकाश उपाध्याय। बागमती, अगिला पत्रिका भऽ गेल बागमती, एकर प्रकाशन वर्ष भऽ गेल 1970, प्रकाशन स्थान भऽ गेल दरभंगा और एकर सम्पादक भऽ गेल शिवकांत पाठक। बागमती पत्रिका के प्रकाशन स्थान दरभंगा, प्रकाशन वर्ष 1970। आगा भेल शक्ति भूमि। शक्ति भूमि मैथिली पत्रिका के रूप में भेल जे 1971 ईस्वी में प्रकाशित प्रारंभ भेल आ दरभंगा से प्रकाशित होइ छल। एकर सम्पादक छलाह नारायण झा। शक्ति भूमि पत्रिका के प्रकाशन 1971 ईस्वी में प्रारंभ भेल आ दरभंगा से होइ छल। एकर सम्पादक छलाह नारायण झा। आगा अछि अंबर ज्योति। अंबर ज्योति पत्रिका के प्रकाशन प्रारंभ भेल 1972 ईस्वी में दरभंगा से। एकर सम्पादक छलाह छत्रधारी दास। आगा अछि पाग। पाग पत्रिका के प्रकाशन प्रारंभ भेल 1979 ईस्वी में, 1979 ईस्वी में। एकर प्रकाशन स्थान अछि बनारस। एकर सम्पादक छलाह अरुण कुमार झा। पाग, पाग पत्रिका अछि, एकर प्रकाशन स्थान याद राखब, पाग पत्रिका के प्रकाशन स्थान बनारस आ 1979 ईस्वी में प्रारंभ भेल छल। एकर सम्पादक अरुण कुमार झा। आगा पत्र देखब मैथिल दर्शन। मैथिल दर्शन पत्रिका सेहो मासिक रूप में प्रकाशित होइ छल। एकर सम्पादक प्रकाशन प्रारंभ भेल 1974 ईस्वी में। एकर सम्पादक प्रकाशन स्थान अछि कोलकाता आ सम्पादक छलाह बाबू साहेब चौधरी। मिथिला मैथिल दर्शन पत्रिका जे अछि मिथिला दर्शन पत्रिका के स्थान पर 1974 में प्रारंभ कयल गेल। कारण मिथिला दर्शन पत्रिका एकटा अछि जे द्वैमासिक पत्रिका अछि। एकर प्रकाशन 1953 में 1953 ईस्वी में प्रारंभ भेल छल कोलकातासँ। आ एकर सम्पादक छलाह प्रबोध नारायण सिंह। मुदा प्रबोध नारायण सिंह आ बाबू साहेब चौधरी में मतभिन्नता भेलनि, दुनू के व्यक्ति सम्पादक रहा छलाह। जब हुनका दुनू मतभिन्नता भेलै तो बाबू साहेब चौधरी अलग भऽ के एकटा और पत्रिका के निकाललनि, मैथिल दर्शन। मैथिल दर्शन के नाम से बाबू साहेब चौधरी एकटा नया पत्रिका के निकाललखिन मिथिला दर्शन के स्थान पर, ओ अपन भिन्नसँ। आ फेर एकर सम्पादक प्रारंभ भेल छल, प्रकाशन प्रारंभ भेल छल 1974 ईस्वी में आ कोलकाते से दुनू पत्रिका बहराइ छल, मिथिला दर्शन और मैथिल दर्शन, एकर सम्पादक भऽ गेला मैथिल दर्शन पत्रिकाके सम्पादक बाबू साहेब चौधरी। आओर मिथिला दर्शनके रहत तऽ ओ मिथिला दर्शन द्वैमासिक पत्रिका छल। एकर प्रकाशन 1953 में प्रारंभ भेल छल कोलकातासँ। आ मिथिला दर्शन पत्रिका सम्पादक छलाह प्रबोध नारायण सिंह और नचिकेता बाबू साहेब चौधरी सेहो छलाह मिथिला दर्शनके सम्पादक, लेकिन बादमे खटपट भेलाके बाद ओ अपन अलग पत्रिका प्रारंभ कयलनि मैथिल दर्शन। आगाँ अछि सत्य संदेश। सत्य संदेश पत्रिका प्रकाशन वर्ष ज्ञात नहि अछि। एकर प्रकाशन होइ छल काशीसँ। इहो पत्रिका से पूछल जाइत अछि, महत्वपूर्ण अछि। तऽ सत्य संदेश पत्रिकाके प्रकाशन प्रारंभ भेल छल काशीसँ। एकर सम्पादक छलाह काञ्चीनाथ झा किरण। सत्य संदेश पत्रिका मासिक पत्रिका छल। एकर प्रकाशन काशीसँ, सम्पादक काञ्चीनाथ झा किरण। आगाँ देखब पत्रिका अछि कथा दिशा। कथा दिशा पत्रिकाके प्रकाशन 1980 ईस्वीसँ प्रारंभ भेल छल, पटनासँ प्रकाशित होइ छल। एकर सम्पादक छलाह प्रभास कुमार चौधरी आ गंगेश गुंजन। कथा दिशा पत्रिका अछि, एकर प्रकाशन प्रारंभ भेल छल 1980 ईस्वीमे आ पटनासँ प्रकाशित होइ छल। एकर सम्पादक भऽ गेलाह प्रभास कुमार चौधरी आ गंगेश गुंजन। आगाँ अछि देशकोश। देशकोश पत्रिका 1981 ईस्वीसँ प्रारंभ भेल कोलकातासँ। एकर सम्पादक छलाह विनोद कुमार झा। माटि पानि, अगिला पत्रिका छै माटि पानि। एहि पत्रिकाके प्रकाशन प्रारंभ भेल 1983 ईस्वीमे। माटि पानि पत्रिकाके प्रकाशन 1983 ईस्वीसँ पटनासँ प्रकाशन प्रारंभ भेल। एकर सम्पादक छलाह उदय चंद्र झा विनोद आ विभूति आनंद। माटि पानि पत्रिकाके प्रकाशन प्रारंभ भेल 1983 ईस्वीसँ, पटनासँ प्रकाशित होइ छल। एकर सम्पादक भऽ गेलाह उदय चंद्र झा विनोद आ विभूति आनंद। रचना, रचना पत्रिका भेल। एकर प्रकाशन प्रारंभ भेल 1984 ईस्वीसँ। रचना पत्रिकासँ सेहो प्रश्न पूछल जाइत अछि। तऽ रचना पत्रिकाके प्रकाशन प्रारंभ भेल 1984 ईस्वीसँ दरभंगासँ। एकर सम्पादक छलाह विश्वनाथ। रचना पत्रिका 1984 ईस्वीसँ दरभंगासँ प्रकाशित होइ छल आ सम्पादक छलाह विश्वनाथ। हालचाल, हालचाल पत्रिका भेल। एकर प्रकाशन प्रारंभ भेल 1985 ईस्वीमे पटनासँ। हालचाल पत्रिकाके प्रकाशन 1985 ईस्वीसँ पटनासँ प्रारंभ भेल। एकर सम्पादक छलाह उमापति। आगाँ अछि मिथिला वाणी। मिथिला वाणी पत्रिकाके प्रकाशन स्थान पूछल जाइत अछि विशेष। मिथिला वाणी पत्रिकाके प्रकाशन स्थान छल जमशेदपुर। एकर प्रकाशन वर्ष छल 1986। सम्पादक ज्ञात नहि अछि। मिथिला वाणी, मिथिला वाणी पत्रिकाके प्रकाशन प्रारंभ भेल छल 1986 ईस्वीमे और प्रकाशन स्थान छल जमशेदपुर। आगाँ अछि लोकवेद। लोकवेद पत्रिकाके प्रकाशन 1987 ईस्वीमे प्रारंभ भेल आ एकर प्रकाशन स्थान अछि रहिका। एकर सम्पादक छलाह उदय चंद्र झा विनोद। लोकवेद मैथिलीक पत्रिका अछि। एकर प्रकाशन वर्ष अछि 1986 आ रहिकासँ प्रकाशन होइ छल। आ एकर सम्पादक छलाह उदय चंद्र झा विनोद जी। संदर्भ, संदर्भ पत्रिकाके प्रकाशन दरभंगासँ होइ छल आ 1986 ईस्वीसँ सेहो संदर्भ पत्रिका प्रकाशन प्रारंभ भेल छल। इहो पत्रिकाके सम्पादक ज्ञात नहि अछि, जिनका पता हुए तऽ कमेंट कऽ के बताबी। तऽ संदर्भ, संदर्भ पत्रिका भेल। एकर सम्पादक ज्ञात नहि अछि आ प्रकाशन स्थान अछि दरभंगा आ प्रकाशन वर्ष 1986 ईस्वीमे। बसात, बसात पत्रिका भेल तऽ एकर प्रकाशन प्रारंभ भेल छल 1987 ईस्वीमे आ इहो दरभंगासँ प्रकाशन प्रारंभ भेल छल। बसात पत्रिकाके प्रकाशन स्थान दरभंगा, प्रकाशन वर्ष 1987 आ सम्पादक छलाह हंसराज। आगाँ देखब भाखा। भाखा पत्रिका अछि। एकर सम्पादक प्रकाशन प्रारंभ भेल छल 1987 ईस्वीमे आ प्रकाशन स्थान पटना। भाखा पत्रिकाके प्रकाशन वर्ष 87, प्रकाशन स्थान पटना। एकर सम्पादक छलाह विभूति आनंद, जयकांत मिश्र, गोविंद झा आ मोहन भारद्वाज। इहो पत्रिकासँ पूछल जाइत अछि। तऽ एकर प्रकाशन स्थान भऽ गेल पटना, प्रकाशन वर्ष भऽ गेल 1987 आ सम्पादकमे भऽ गेला विभूति आनन्द, जयकान्त मिश्र, गोविन्द झा आ मोहन भारद्वाज। आगाँके पत्रिका देखै छी हिलकोर। हिलकोर पत्रिका अछि। एकर प्रकाशन वर्ष ज्ञात नहि अछि। एकर प्रकाशन स्थान अछि जनकपुर। एहि पत्रिकाके प्रकाशन स्थानके याद राखब। हिलकोर पत्रिका जनकपुर माने नेपालसँ प्रकाशित होइ छल। आ पुष्पांजलि, पुष्पांजलि पत्रिका सेहो देवघरसँ प्रकाशित होइ छल। एकरो प्रकाशन स्थान याद राखब। प्रकाशन वर्ष छल प्रारम्भके 1988। पुष्पांजलि पत्रिकाके प्रकाशन वर्ष छल प्रारम्भिक 1988 आ प्रकाशन स्थान देवघर। आ पुष्पांजलि पत्रिकाके सम्पादक छलाह यमुनानंद सिंह झा, यमुनानंद सिंह झा। एहिके बाद अछि मिथिला परिक्रमा। मिथिला परिक्रमा पत्रिका प्रकाशन प्रारम्भ भेल 1993 ईस्वीमे आ प्रकाशन स्थान छल पटना। एकर सम्पादक छलाह शंकर कुमार झा। मिथिला परिक्रमा पत्रिकाके प्रकाशन स्थान पटना, प्रकाशन वर्ष 1993 आ प्रकाशन सम्पादक छलाह शंकर कुमार झा। आगाँ अछि आकांक्षा। आकांक्षा पत्रिका अछि। एकर प्रकाशन प्रारम्भ भेल छै दरभंगासँ आ 2000 ईस्वीमे। आकांक्षा पत्रिकाके प्रकाशन 2000 ईस्वीमे प्रारम्भ भेल छल। एकर प्रकाशन स्थान छल दरभंगा। एकर सम्पादक छलाह धीरेन्द्र नाथ मिश्र। आकांक्षा पत्रिकाके प्रकाशक सम्पादक भेला धीरेन्द्र नाथ मिश्र। प्रकाशन स्थान दरभंगा, प्रकाशन वर्ष 2000 ईस्वी। भोरुकवा, भोरुकवा पत्रिका सेहो प्रकाशन प्रारम्भ भेल छल कोलकातासँ। एकर सम्पादक छलाह अमरनाथ झा भारती। भोरुकवा पत्रिकाके प्रकाशन प्रारम्भ कोलकातासँ, प्रकाशन वर्ष ज्ञात नहि अछि। एहिके बाद अछि श्री मिथिला। श्री मिथिला पत्रिकाके प्रकाशन सेहो कोलकातासँ प्रारम्भ भेल छल। एकर सम्पादक छलाह महेंद्र हजारी। ई श्री मिथिला पत्रिका भऽ गेल। एहिसँ पूर्व हमसभ एकटा आओर पत्रिकाके ज्ञात चर्चा केने छलहुँ, ओ छल श्री मैथिली। श्री मिथिला आ श्री मैथिलीमे भेद याद राखब। श्री मैथिली पत्रिका एकटा छल। एकर सम्पादक छलाह उदित नारायण दास आ नंद किशोर लाल दास। आ एकर प्रकाशन प्रारम्भ भेल छल 1925 ईस्वीमे। लेकिन ई भऽ गेल श्री मिथिला। श्री मिथिला पत्रिकाके प्रकाशन होइ छल कोलकातासँ। श्री मैथिली पत्रिकाके प्रकाशन होइ छल दरभंगासँ। एकर सम्पादक भऽ गेला श्री मिथिला पत्रिकाके महेंद्र हजारी आ श्री मैथिली पत्रिकाके सम्पादक छलाह उदित नारायण दास आ नंद किशोर लाल दास। तऽ एखन हमसभ देखलहुँ मैथिली मासिक रूपमे प्रकाशित पत्र पत्रिकाके सूची। अगिला वीडियोमे पाक्षिक आ साप्ताहिक पत्रिकाके सूची देखब। यदि वीडियो नीक लागल हुए तऽ मैथिली चैनलके सब्सक्राइब नहि केने छी तऽ सब्सक्राइब कऽ ली आओर लाइक शेयर सेहो करी। वीडियो देखबाक लेल बहुत बहुत धन्यवाद।